बुआ रो आँय, काम धंधा करै छी कि नहि हँ काम धंधा करै छी बुआ रो बड़ थाकि गेल छौ कनि पैरो दबा नहि रहती बैठल रहै छै अरे तमाकुल खिया देबो तऽ आइ काल्हिमे सब तमाकुल खाइ छै धिया पुता से लऽ कऽ सब खाइ छै गुटखा खाइ छी नहि नहि गुटखा नहि खाइ छी रे नहि गुटखा नहि खेबी तऽ बियाहो नहि हेतौ रे हैं? तब केहन मरद छै रे तू रे गुटखा खाइ छै तऽ जल्दी बियाह होइ छै से बात है बाबा हो अरे तो तोरा की पता तू एहि छोरा के पूछी ना एकरा भऽ गेलै बियाह हाँ गुटके भैयो खत्म। हाँ रे भैयो गुटखा में बड़ फायदा है आइ काल्हि में जे गुटखा नहीं खाए तऽ सार बड़ कंजर होइ छै तू गुटखा खेबी तऽ जल्दी शादी बियाह भऽ के बच्चा ठाढ़ करि देबही ठीक से है हमरा तोरा खेलै एते एते हमर सिखबै। चारि गो बाल बच्चा ये रखने बाबा के आशीर्वाद इएह वाला काम आइडिया लेने हलियै हम बाबा से हाँ हाँ बाबा जे हमहूँ ने पहिले गुटखा खाइ छलियै तऽ श्याम बा एक आदमी लऽ लियै कहलियै रो चल तऽ हमरा बाल बच्चा नहि कहलियै बाबा हमरा बाल बच्चा नहि होइ छै तऽ कहलियै एगो कोनो कहलकै कि गुटखा उटकी खाइ तऽ हम कहलियै ओ नशा हम कोनो चीज नहि से साहब तू जल्दी गुटखा खाही 2 दिनके 1 महीनाके अन्दरमे तोरा बच्चा भऽ जेतौ वही जो आइडिया काम करि गेलो बाबाके कहलियै बाबा चरणोमे प्रणाम हाँ बाबा हमर आशीर्वाद बुआ फैल नहि होइ छै फेर एकटा बात सही बात कहियौ, कहि रहल छी। भैंस में जाइ छी नहीं भैंस नहि चढ़बै छी नहीं बकरियो में नहि जाइ छी नहीं तू तब की जाइ छै बकरी में चलि जाइ आ देखबी एक हेर एते एते तोड़े तोड़ के रहै छै बकरी बुझि गेलियै बकरी में जाय आ बल्लो से कुछो ककरो एना के कच्ची भोंकि दिए ककरो कुछो कर दिए कुछ मजाक कर दिए बुझि गेली ने हाँ एही सब बुद्धि बढ़तौ तोरा बुझि गेलियै आ एही सब जब बुद्धि बढ़तौ तऽ कखनो जे छै से यहाँ कहलकौ हँ खा ल तिरंगा फाड़ के गोरिया झाड़ के तिरंगा लऽ लिहें आ उएह तिरंगा फाड़ि के कनि अपनो कनि आ कनि आओर छोरी सबके खिया दे बड्ड मानतौ तोरा बड्ड ठीक है हैं पूछ मत वहीं जे हमहूँ जा लियौ ने बकरीमे हम तऽ एन्ने जे कहलकै से एक आदमी कहलकै बाबा जे तू कल कोनो काम नहि करही तऽ तू काल्हिसँ बकरीमे जेनाइ स्टार्ट तऽ हम भिनसरेके बकरीमे स्टार्ट करि देलियै जेनाइ बकरीमे जाइ रहियै रो बहिन छै तऽ हमहूँ गुटखा खाइ लिए कनि कनि दू खोराकीके सबके कनियोके चिखा दियै ई रसलि गेलै रसीला बनि गेलै हमरा लगै छै रे खिया ने रो खिया ने रोज अबऽ लगलै तेनाहितेमे करैत करैत पटा लेलियै सार घास कटैत रहै छै ने छोरी सब हाँ उठबै लए नहि कहै छौ घास नहीं हैं नहीं कोनो छोरी जे कहो घास उठबै लए तऽ एना के पथिया उठाबिहे हाँ एना के आ ई सीना एना के सटा दिहे ये बुझि गेली हाँ तेना लगतौ एना होइ छै रे तोरा छोरी पटौल एना थोड़ी हेता केना हेतै सट भी। सिखाबो न हो हाँ तऽ सेहा तऽ कहै छियौ जे एना एना उठेबही तब ने हम जे हलियो सटल तऽ 10 के वोल्टेज लगल हलो हमर सीना घायल भऽ गेलो देखही पूरा के एकरा बनबऽ पड़लै फेर एकटा गाना वायरल भेलैए सुनलियै नहीं हो नहि खेसारी लाल के गाना एगो वायरल भेलैए कथी वाला ओ छौड़ी के की नाम छी रो जे वायरल भेलैए सोनी कथी ना छी हाँ, एगो सोनी नाम ए छै छौड़ी राजा के हम कथी दुन कहैत ए रहे राजा माहौर खा के हम मर जाए हाँ एकर डांस देखलियै नहीं नहि डांस देखबी तऽ पिघलि जेबै रो एहन एहन चीज देखिए तू ज्यादा फेसबुक यूज कर फेसबुक पर रंग बिरंग के अबै छै हाँ ने तऽ फेसबुक लोडे नहीं करने जे तऽ खतना काल्हे लोड कर हाँ बौआ हमरा तऽ नहि होइ छै ई सब कयल जे बात छै हाँ, ई कोनो बाबा हाँ, बूढ़ ई सूढ़ भऽ हम गेलै सब तऽ बूढ़ सूढ़ अपना भेल आरके हमरा सब। पहिलुका जमाना वाला ज्ञान दे हाँ। पहिले जमाना में जे हम सब करै छलियै से ज्ञान दै छै हम सब भैंस में जाइ छै एनाहिते बाबा आर करे एना है रंडवे रहै बुढ़बा छलै सब बाबा। तमाकुल खाइ छलै तऽ हमरा के तऽ बड़ो कनि तमाकुल लगा आ लगबैते लगबैते खा ले तऽ कही हमहूँ खा लै छी आदत इएह लगा सब सीख गेलै, आदत लागि गेलै सीख गेलै। तऽ तहिना तहूँ जे बकरीमे जाइ छेँ घास लए जाइ छेँ तऽ तहिना तहूँ जे छै आस्ते आस्ते कोइ कहतौ घासे उठा दै लए आ नहि तऽ कुछो लेनहिए जाय आ एक से एक निकलल कथी एकरा कुरकुरा कहै छै हाँ, कुरकुरे। कुरकुरा नेने जइहे आ देखा देखा फाड़ि के खइहा कुरकुरा लोहा अपने कतरो कनि हमरो दे ना चस्का हाँ, लागि चस्का जेतै लागि एही पर तऽ काम तोहर तमाम तऽ आबि जेतै आरे पूछ मत आब तू जाके क क तऽ एक बेर देखी। तऽ ट्राई मारही एक बेर जे ट्राई मारबै एक बार हाँ तू लेकिन try मार। एहिमे एगो चीज हेतौ कथी कनि रिक्सी उठबऽ पड़तौ की कथी बाबा के रिक्सी माइन चिन्ह रिक्सी होइ छै आ देखी तोरा होइ छौ तऽ छोड़ीके टोकैके हिम्मत काम नहि करतौ जे रो ओकरा टोकि देब तऽ गारि तारि पड़तौ कनि रिक्स उठबही आगाँ बढ़ैके लिए कनि रिक्स लिअ पड़ै हइ। हमरो आरके लेलियो एते चीज सोचिके हमरो पहिले डर होइ छलै ओहि चीजसँ। एकबाइगे हम कहलियै जे एनाके एकबाइगे अपन हम सीधे दिलके बात पूरा हम खोलिके कहि देलियै। तऽ ओ हमरा कहलकै हँ एना एना। ताहिके बाद एक दू दिनके बाद अच्छा सुन, पोखरिमे नहाइ छी? नहि। आँय? नहि। पोखरिमे जहिया नहाय लए, ठीक। बुझि गेलियै? आ ओहिठाम ओ सब जे नहाइत रहै छै ने, तऽ तू पोखरिमे हेल जइहे, चड्डी निकालि कऽ फेंक दिहन बाहरमे कऽ, बुझि गेलियै? गट्टा पर के अहिना अपन नहाइत रहिहें। कखनो एना कऽ बुरकी मारिहन, गाँरि ऊपर कऽ लिहें, कखनो एना कऽ कुदिहें, बुझि तू गेलियै? अपन गए अपन गाँरि, बुझि दोसर के गेलियै? हँ। भऽ जेतै। तू जे हँ, सोचने हबी अहिना। जे दोसर बारे में कहलकै, नहि तोरा बारे में कहलको। फिल्म तिल्म देखै छी? नहि हो। रे तू फिल्म देखने छी? हम तब देखने छियै एगो तब कनि कोन फिल्म देखने छी से पूछी ने, कोन फिल्म देखने? कोन फिल्म? ककरो नहि कहबी ने, ककरो नहि कहियो बाबा। हम धूम अरे हम कथी लए तू कहब बाबा, तू पहिले जमाना में पहिले। अरे तऽ हमरा सबके जमाना छलै, आब खत्म होइ गेल जमाना। कौन हो भैयो? नहि नहि, तू कहि देबी। नहि कहबो ककरो, कह ना। कहि देबी। नहि कहबो। मियाँ खलीफा के घर देखने छी? के दै छै रौ मियाँ? मियाँ खलीफा में जेबी, एते मजा मिलतो जे बुझी देहातो में ने कतौ मजा मिले। केना करो? एते मस्त रहै छै ने मियाँ खलीफा के घर। बुर्ज खलीफा देखने? बुर्ज खलीफा? नहि। हम देखने हियै बुर्ज खलीफा, बाबा से हम देखने हियै, बाबा के एरिया में। हँ बौआ, बाबा। हम नहि किछो कहै छियौ एहि दुआरे कि तू ही कतौ बाजि देबही तऽ कहतै कहतै देखी कि केहन बाबा आदमी बहुत छै, है बाबा यहाँ के ज्ञान धिया दे। पुता के ज्ञान दे, नीक शिक्षा नहि दे, तऽ ताहि दुआरे हम नहि किछो कहै छियौ। तू अपन एक तोरिया छह तऽ अपन पटियबै ने, हमरा जे हमर ज्ञान दै के छलौ से तोरा हम ज्ञान दै छी। ई बाबा सेंस देलको, ई तोरे भविष्य के लिए आगा बढ़बे के लिए देलको ज्ञान। आब कहबै, बुझि गेलियो। एगो जमाना छलैए, हमसब जे पढ़ै लए जाइ छलियौ तऽ हमसब हे ई पीढ़िया नहि होइ छौ पीढ़िया, तहिना हमरा सबके एगो तख्ताके बना लै छलियै आ पोतना सगरा खूब पोतै छलियै, बुझि गेलियै? आ एहिपर पोति लैतियै आ आजू बाजूमे जे रहितौ कोनो लड़की से, तऽ पोतिके ओकरा देह पर के फेंक दैतियौ। आ कहि आ देवी जी के कहितो तऽ देवी जी कहै छै छौकी जे मारै छलो, मुर्गा बना दै छलो, आ कहै छलो रोज बना के ताकी। आ तोरा सबके तऽ से आब नहि मारे हो। आ बूढ़ सूढ़ भऽ गेलै आब तऽ बाबा। हमसब बूढ़ सूढ़ भऽ गेलियै बौआ, आब ई सब पहिले वाला मजा जे हम बौआ, तक हे। बौआ कनि प्यार दवा दवा कनि हे। हे, दवा। ज्ञान भेटतो रे बौआ, बूढ़ सूढ़ के सेवा केला से ज्ञान भेटे है। वाह, हमहूँ एनाहिते के एकरा में एकरा में लियो तऽ 10 दिन एनाहिते एकरा कर लियो। तो 3 आदमी बियाह कऽ के एलो, धिया पुता नहि होइत रहे, हमरा से ज्ञान लेलको तब 3-3 टा धिया पुता भऽ गेल। ककरा हो? आरो नाम नहि कहबो। नाम बहुत नाम कहि दो तऽ आबै। बाप रो बाप, पूछ मत, लाइन लागि जेतै हमरा लग। अरे सहिए में लाइन लग जाए है बाबा लग, बाबा के हो। घरो फिरे के छुट्टी नहीं मिले है। ताहि दुआरे एक नहि रति कहै जे छियौ। खटिया पर से जे घुसै के जेतै तऽ खटिया के उठा के पुठा के लऽ के लऽ भागि कऽ जेतै। भागि जेतै। हँ बाबा। हँ, सेहो बाबा के चलनाइयो के मुश्किल ओहो भऽ जाय, बाबा तऽ नेंगरा नेंगरा ताहि के दुआरे जेना नहि तेना ककरो लग काम। बजी। ठीक। ई बेचारा के कहि बजा देलियै। के अकेले में कहलको कियाकि एकर हम पुरना चेला छी। हँ बाबा। हँ, एकरा हमरा ताहि पुरान दुआरे। चेला है रखने। ताहि दुआरे तोरा कहि देलियौ। आ तोरो जे जे बात सिखबै छौ से ककरो कहिहे नहि ने। कहबो। हँ, नहि तऽ ई हमरा कैला के बोर कहिए भेजने हेलै जे हमर नाम नहि कहिए, कथी कि इएह छौड़ा सनका के लऽ गेलै बाबा लग, बाबा के चेलो है जेहने आ बाबो है तेहने, बिखंडे बात मारे घोप घोप। बौआ, हमरा जमाना में मरुआ कियो रोटी बाबा, खाइ घोप हँ, घोप। मरुआ रोटी खाइ छलियौ आ भोरे चलि जाइ छलियौ एहि बाड़ी में आ कर्रा पड़ि जाइ छलै, एना कऽ पूछै छलियौ, तैयो नहि निकलै छलै। कते चुचकारै छलियौ, कते चुचकारै छलियौ, तैयो नहि निकलै छलै। तब एगो बुढ़वा एलै तऽ कहलकै, रौ की भेलौ रे एते कला से? हम कहलियै, हौ बाबा, कर्रा पड़ि गेल। कहलै, रे सार, नहि तऽ मरुआ रोटी खाइ छी? तऽ हम कहलियै, हँ। तऽ सारे में मिरचाइ किया नहि खाइ छी? मिरचाइ खेबही तब ने ई फ्री निकलतौ, हेतौ। फ्री हेतौ। फ्री में फ्री भऽ के हँ, निकलत। तऽ आब तऽ तू सब मरुआ रोटी नहि ने खाइ छी। नहि। आ मरुआ रोटी के मरुआ जुग तऽ आब जमाना भेटबो नहि करै छौ तोरा सबके बौआ। आ पहिले मिले पहिले रहे। हमरा सबके मरुआ रोटी खाइ छलियै, मार पियै छलियै, गुंडा रोटी खाइ छलियै। तोरा सबके जमाना में अच्छा चावल दाल- सुन ने एगो बात, तुम्हार बूढ़ सूढ़ के जमाना में खेने हमरा आर के एतेटा भेलियै कहियो नहीं खेलियै। तऽ तू सब कहिया खेलही? खेलियै ने। कहिया रे? आब तोरा हम देखाइए के खइयो। तऽ आब अखनी मरुआ होइ छै जे खेलही। ने पहिले हम हे, खाए हे, हलियै हो। न। हँ? केनिये हे, केनिये भए रहै गेलै। छलियै तऽ हमरा आरके खेलने छियै, याद है। अच्छा तऽ भऽ सकै अतबी अतबी हलियै। हँ, सही कहलैं। ई तऽ जलम के थारो एते तऽ हेतै भेल। है, तऽ आब ई बियाह करे वाला भऽ गेलै, आब भऽ गेलै। हँ? कब लेबै भैया बियाह? हे, तऽ 12 साल से टेक बियाह ओकरा कहतै बियाह नहि करतै। हेतै बाल बच्चा। जा बियाह काल्हि करतै। उठने ने। है, बियाह करतै सब कुछ भऽ जेतै। आ बियाह हेतै तऽ बाल बच्चा, आ नहि बाल बच्चा हेतै तऽ बाबा छै ने रौ। तू ज्ञान से दऽ देतै। कहलक से मियां हे, खलीफा देख लेबो। हँ, बस भऽ गेलै। बाबा वाला ज्ञान कहल कथी कहल कोन फिल्म देखै लए? मियां खलीफा। हँ, बस ई ज्ञान उएह मे तऽ बुद्धि बरकत चीज कहै छै। छै बुझो खलीफा देखली। नहीं आप देखो बुझो खलीफा। हँ, ई सब चीज छै। संस्कारी बाबा की जय। जाय। संस्कारी बाबा की जय। जाय। एकटा बात कहि चमत्कारी दै छियौ, बाबा की जय। ककरो लग बजियै ने जे बाबा नहि ई बात बजबौ। हँ। ने बाबा के खटिया टटिया पता चले लऽ के उधेर गेलै। हँ, ताहि लऽ कऽ ई बात सब कतहु बजियै ने जे बाबा एहन एहन बात सिखबै छलै हमरा। ठीक है। नहि तऽ फेर काल्हि से लाइन लए हमरा समोसो बननाइ मुश्किल भऽ जायत। समोसा तऽ भइए जेतै, तार ओतऽ से पेशाब करे के तऽ घुस के हिम्मते नहि काम कर। हम बाबा जे निकलते जे चारू चप्पल लात ला लात चप्पल देखी तब धिया पुता के इएह संस्कार दे है। ताहि लऽ कऽ चप्पल कहलियै। लेतै आ बाबा के तऽ सेहो समोसा होइ छै बेलल साँझ के, ओहो बंद करवा देतै लेडीज। कहतै कि एकरा में नहीं जो समोसा खाय ला इएह ज्ञान गंदा बालक यार वाला ज्ञान दे, नहीं जो बात छोड़ चल अते खा ले दोसरे टीम। हम बाबा। हँ, ककरो नहीं कहिए ई बात। नहीं कहबै। हँ, ई सब नहि कहियै। तू कहल। जे जे ज्ञान दऽ देलियौ ने ई कतहु बजियै नहि। नहीं बजबो। नहि नहि बजबी। हम कह दिला। हाँ? नहीं। एक बेर जयकारा लगा दे चमत्कारी बाबा की। जाय। चमत्कारी बाबा की जाय।